जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन दरभंगा के मेडिवल हॉस्पिटल में छी और एतऽ 15 तारीख के एकटा डॉक्टर जे छाती रोग विशेषज्ञ छथि ओ आबि रहल छथि, हुनकर अपॉइंटमेंट एतऽ भऽ रहल छनि। और सबसँ नीक बात छै कि एतुका जे लोक सब छथि, स्थानीय लोक वा दोसरो जिलाके जे लोक सब छथि, हुनका सबके बहुत सुविधा होइवला छनि। जे डॉक्टर आबि रहल छथि ओ फोर्टिस, दिल्ली फोर्टिससँ आबि रहल छथि आओर हमरा लागैत अछि कि एतुका जे लोक सब छथि हुनका सबके बहुत एहिमे हेल्प होबऽवला छनि। तऽ डॉक्टर इरफान हमरा सब सङ्गे छथि, हुनकासँ जानब आओर जे डॉक्टर आबि रहल छथि तऽ हम जानऽ चाहब हुनका बारेमे कनि आओर की केना। डॉक्टर अजमत करीम छथिन। यहाँ सब जे ओतऽके जे इलाइट पर्सन सब छथिन सब जानै छथिन। दिल्लीमे एक बड़ बड़का हॉस्पिटल छै, ओकर हॉस्पिटलके नाम छै एस्कॉट। आइ काल्हि ओकरा हॉस्पिटलके नाम भए गेल फोर्टिस एस्कॉट, ओखलामे छै। तऽ ओतबेके डॉक्टर छथिन डॉक्टर अजमत करीम, जे अपना मिथिलाके बेटा छथिन। आ हुआँके बड़ जे छै पैघ पैघ कह सकै छी, पैघ जे छै कंसल्टेंट छथिन, छाती रोग विशेषज्ञ छथिन। हुनकरा जे छै पूरा एशियामे मतलब प्रसिद्ध छथिन छाती रोगके लेल, छाती रोग देखै छथिन। तऽ ओ खा अपना हमरा सबके सौभाग्य छै कि ओ मिथिलाके धरतीपर आबै छथिन आओर 15 तारीखके ओ अपना कंसल्टेंसी जे छै से यहाँ मेडिवल हॉस्पिटलमे ओ देथिन। तऽ एहन जे एक्सपर्ट डॉक्टर सब होइ छथि हुनका सबके फीओ स्ट्रक्चर बहुत बेसी रहै छनि, तऽ ओहिमे केना कि एतुका लोकके केना सहूलियत हेतै? कियाकि एतुका बहुत लोक छथि जे ओहिमे सक्षम नहि भऽ पेता, तऽ हुनका सब लए की केना? देखियौ, आब ओतऽ बड़का डॉक्टर छथिन तऽ अयथिन तऽ ओ तऽ ट्रेनसँ नहि अयथिन, ओ अयथिन तऽ प्लेनसँ अयथिन। तऽ प्लेनसँ आबैमे खर्चा होइ छै। तऽ हमसब ई करै छी कि हुनका जे प्लेनके खर्चा होइ छै से खर्चा दै छी, ठीक छै? तऽ ओकरा लेल करै छी ई कि एना जे छै सरके फीस जे छै 1000 रुपैआ छै, ठीक छै? तऽ 500 जे छै से पार्टी दै छै आ 500 फीस जे हइ हॉस्पिटल अपना तरफसँ दै छै सरके। एना करै छै तऽ पेशेंटके बिहाफमे अहाँ सब? हँ, पेशेंटके बिहाफमे 500 रुपैआ फीस हमसब दै छी। कहियासँ आओर मने हुनकर रूटीन वाइज कहिया ओ बैसथिन या ई सब डिटेल्स कनि चाहब जे अहाँ दऽ दियौ ताकि पेशेंट सबके सुविधा होइ। महीनामे 2 बेर आबि जाइ छथिन एतऽ मेडी वर्ल्ड पर आ सर यहाँ सेवा दै छथिन। खास तौर पे जे सर पेशेंट छै, पुराना टी बी के बीमारी छै, जकरा नहि छूटै छै। बहुत लोक छै गाँवमे जे हुक्का पियै छै, बीड़ी पियै छै आ जकरा फेफड़ा खराब हो जाइ छै, सी ओ पी डी कहलाबै छै, सेकर बड़ नीक इलाज करै छथिन। चाहे एना हो जाइ छै, बहुत लोकके छै, एकटा बड़ा रेयर डिजीज छै, मगर यहाँ हम देखले छी बहुत पेशेंटके डायग्नोस नहि भए पाबै छै, interstitial lung disease, I L D जकरा कहै छै, ओकरा इलाज करै छथिन। क्रिटिकल केयरके जे पेशेंट आई सी you मे रहै छै, छातीसँ मतलब छातीके इन्फेक्शन छै, सेकरा इलाज करै छथिन। एस्थमा जे आब बड़ा कॉमन छै, एस्थमा जे अहाँ सब बुझबे छी, अस्थमाके इलाज करै छथिन। फेर बहुत लोग होइ छै कि सुति रहै छथिन। सुतैमे की होइ छै कि हुनकरा जे अपना भाषामे कहल जाउ तऽ फोफ काटै छथिन ने, सेकरो इलाज करै छथिन। बड़ा नीक इलाज होइ छै हुनकर, ठीक छै? आ बड़ इलाज कयले छथिन ओ कोविड उविड, कोविड-19के बुझियौ कि 5000 पेशेंट ओ देखले छथिन ऑल ओवर इंडियामे ऑनलाइन। मेडी वर्ल्ड में कोन कोन दिन बैसथिन या कोन दिन अवेलेबल रहथिन पेशेंट सब? मुख्यतः जे है मेडी वर्ल्डमे एना करै छथिन, ओ 15 तारीख तक लए आबै छथिन, 15के आ फेर 29, 28, 29, महीनाके आखिरी हफ्तामे। डेली बैसै छै? डेली नहि बैठै छथिन, महीनामे दुइए बार बैठै छथिन। हँ, 2 दिन, 2 दिन बैठै छथिन। तऽ यही सब छै कि अपना स्वस्थ मिथिला रहौ, से दुआरे हमसब बोलबबै छथिन हुनकर रिक्वेस्ट। तऽ सुनलहुँ अपने सब, सबसँ बड़का बात छै कि अगर एहन एहन एक्सपर्ट डॉक्टर सब अवेलेबल हेता अपन जगह पर, जेना दरभंगामे मेडी वर्ल्डमे आबै छथि, तऽ हम चाहब जे जते गोटे एतुका आसपासके स्थानीय लोक छी, दोसरो जिलाके लोक छी, जे सब एहन रोगसँ ग्रसित छी वा जे किनको लागैए कि सिम्टम्स अछि, तऽ आबि कऽ देखा सकै छी आओर बहुत बड़का लाभ भेटयवला अछि, कियाकि एहन एहन डॉक्टर मिथिलामे आबथि। ई सब चाहै छै जे एतुका जे स्वास्थ्य व्यवस्था छै ताहिमे सुधार होइ आओर नीक नीक डॉक्टर एतऽ आबथि। तऽ अगर मेडिवर्ल्डमे एहन डॉक्टर आबि रहल छथि तऽ अहूँ सबके ई, अहाँ सब लए ई बहुत लाभदायक चीज अइ। तऽ आबू आओर जिनका भी एहि एहन तरहक कोनो रोग अइ वा एहन कोनो सिम्टम्स अइ तऽ आबि कऽ चेकअप करा सकै छी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।